भौजी छी। की भेल बौआ? हम जाइ छी हाँ। बाजार। लगै छै आइ हमर देवरानी अयतै। हाँ, देखी तो पूरा भीड़ लगै छै ना। ए बड़ी सुंदर आइ लगै छै बौआ। ये देख छियो, अभी अभी नया से मंगेले छियै। लेकिन एकटा बात बुझै छियै? नहीं कहब तब ना बुझब। बाजार जाइ छी हीरो बनि के कुत्ता जहन छोटी सब लटक। यार सॉरी के हमर भौजी बुझी छै सब बात ना। हाँ। कोई बात नहीं, त हमरा आयत ना देवरानी, हाँ। यानी कि हमर घरवाली, हाँ, हाँ। त अहाँ के काम करे में त सजीलो होइत ना। हाँ, तब त अहाँ कहबै कि नहीं काम कर, चल हमरा संगे से कहबै। नहीं कहब। अरे हमरा भाभी के त मानै छी ना हम, त हम कहबो ना, कहियो नहीं कह सकै छी ना। अच्छा, हेते जाओ आइ कुत्ता जहन लटक जाओ। ए, कुत्ता जैसन लटकतै। जा केहन पागल छै, जाइ छै बाजार। देखी आइ ने गेलै बाजार, आइ जेतै बुझते ने बाजार के भाव की होइ छै। कहि कऽ सीट साट में गेलै, भने छोरी सब कुत्ता जकाँ लटकतै, हमरा की छै, हम तऽ जाइ छी। अभी नहीं अबै अहाँके लागी हम भौजी के कह के आयल छियै कि जाइ छियै बाजार, आ यहाँ अहाँके हम पैरा तकै छी। कथी? ए अहाँ कहाँ छी? ए घरे छी? ए अहाँके हम भेंट कर लागी यहाँ बसमारी में खड़ा भेल छी। नहीं अभी अहाँ? हमर भौजी कहले है कि बाजार जाइ छी तऽ भेन रबारी है, फलो कहले ले ले आबे लागी, बुझलियै? आउ न जल्दी। हाँ हम अहाँके पैरा तकी छी। हाँ जल्दी 10 मिनट बजाय 15 मिनट में आउ। कथी ना आबि सकबै? भौजी से झूठ बोल के यहाँ आयल छियै, अहाँ कहै छियै नहि अबै। कथी? हाँ तऽ ठीक है, तऽ रख दै छी। हो भाई, हो भाई, एने सुन रे, राखू सामान। लेबा हम तबे राखब, बड़ा भारी से हटिया के दिन से जा पड़ते हमरा ओने। है केहन बात करै छी, लेब ना तऽ ओना भाई कैसे खड़ा हो जाए लागी। ठीक है, ठीक है, राखै छी। पकड़ू कनी, बड़ भारी छै। ए बाप रे, एते भारी रखले छियै। हाँ केना ठीक है ना? ए ओते हम नहीं देखा दे छी, लेबै तऽ से कहू। ई नेपाल से आयल फल है? हाँ हाँ नेपाल से आयल फल छै। नेपाल गेल छलियै अहाँ? नेपाल के काठमांडू से अनला फल छै। दरभंगा में तोरा कतऽ भेटतै एहिठिना? ए दरभंगा में कतऽ नहीं मिलतै? ना। अहें के पास अब एगो? हमरे पास टा रहै छै। अरे भैया ई का फल है? कतेक बेर समझेबै हम एकरा। हो ई का फल छै, का फल काठमांडू से आनने छियै। यार जी हम जे कहै छियै सेहे कहै छै। अरे भैया ई का फल है? अरे बाबा का फल छै, का फल, का फल नहीं खेना छ कहियो? हमरा हटिया के टाइम से लेट भ गेल छै, जा पड़तै हटिया। आहा कपार की आहा। एकरा एक बेर और पूछै छी, कहूँ हमरा जे कहबी ना से कहूँ कहलकै ना केकरा ई देखबै छी। आइ तऽ हमर एहने मोन खराब है, हमर गर्लफ्रेंड कहलकै न अबै, आइ हमरो एहने मोन खराब है, एकरा एकरे पर पूरा पित्त झाड़ के छोड़बै। ए भैया ई का फल है? हो कतेक बेर हम एकरा समझेबै का फल छै, का फल। हो तू जान कहू से तू कहबै। हो हम नेपाल से तऽ हमरा मारि लेबह तू। हे? आहो आहो हम उठबै तोरा जे कहू से तू कहबै। रुक अखनी हम देख कहलियौ। हम तोरा पूछै छियौ ए भैया ई का फल है, तो तू कहै छै का फल है, का फल है। तो डर लग भर लगै छौ। हो देखबा अखनी तू, देखबा अखनी। दियो, तोरा हम पूछै छियौ अरे भैया ई का फल है, तो का फल है? तोरा हमरा ई मारते मारते हम ये हमर घड़ियो तोड़ देलकी तो देखबे। देखा देलियौ। अरे बैठ, अरे बैठ। की की समझै तू हमरा नेपाल से तू एक बैठ अरे नाम देखा देली ओकरा त ई मोबाइल तोड़ देलकै देखा दहो मोबाइल धै तेरी के देखा देली एकरा हम की गमै छन नेपालिया के नै चिन्है छ ए ई ले हम त है छ भाग देखा ए सुन ए सुन ए हां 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 बैठ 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 ना बैठ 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 मार मार तोरा मार बैठ ए चुप ना कथि कथि लाड़ल तोरा ले बोल देखू त हम हमर भौजी कहल गया कि फल लेके आबे लागी ई ओन से फल लेके आबे रहल या हम कहलियै ए भैया ई का फल है अरे चुप ले तो तोरा तोरा की भेलो हम त ओकरा वएह समझाबै छै से नेपाल से अनला ई का फल छै फेर एको बेर इशारा करलक नै दिया नै लगली हम त ए सुन ए सुन तू बाजे हिंदी ऊ बाजे मैथिली त भाषा मिलतो जो जो अपन काम कर जो जो भाषा जो भी निकल ले मोबाइल तू बात नहीं बुझै छी सब ना बेचै सामान बेचै छी वो हिंदी में बाजै से बात नहीं बुझै छी जो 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 हम ये ले रहिए तो ओकरा तू नहीं था बीच में चटनी नहीं कर दे ले ले जो नेपालिया के चिन्ह नहीं ले जो अपन काम कर।